आजुक 22 जनवरी के शुभ अवसर पर सब गोटा के बुझल जे आइ रामलला भगवान के प्राण प्रतिष्ठा और समुद्घाटन सत्र शुरू होबऽ जा रहल छै। एहि शुभ अवसर पर सब गोटा के किशोरी जी के आशीर्वाद संग बहुत बहुत हृदय से सब गोटा के प्रणाम करै छी। जय हो जय हो जय हो। आइ जानकी महल मंदिर में राम जी के सासुर, दुल्हा जी के सासुर, हमर पहुना के सासुर में आइ हमसब ओतबे हर्ष उल्लासित छी जते अयोध्यावासी हर्ष उल्लासित अछि। ओतबे हमसब छी जे हमर दीदी के महल बनल अयोध्या धाम में, तऽ खुशी में हमसब जनकपुर धामवासी, मिथिलांचलवासी, नेपालवासी, देश तथा विदेशवासी, सनातन सब धर्म प्रेमी सब हमसब बहुत रास जनकपुर में जानकी मंदिर में हम कार्यक्रम रखने छी। सब जगह कार्यक्रम राखल गेल छै, दीपोत्सव राखल गेल छै। आइ जानकी मंदिर में विधिवत 1.25 लाख दीप प्रज्वलित हैत। झांकी, शोभा यात्रा, सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रम सब राखल गेल छै। सब नगरवासी से विनम्र अनुरोध ही जे अपनो अपनो घर में आइ दीपोत्सव कऽ कऽ जनकपुर धामक किशोरी जी, सीता जी के नैहर के सब गोटा छी, हुनका हुनकर साम्राज्य में सब गोटा आइ ओतबे हर्ष उल्लासक साथ दीपोत्सव करब। आ सब गोटा के हम आग्रह करब जे आइ जनकपुर धाम वासी अपन अपन किशोरी जी के जनकपुर धाम के परिचय दैत ओतबे हर्ष उल्लासित रहब आ जानकी मंदिर के विभिन्न कार्यक्रम में सेहो सहभागी हैब। आइ हमसब हर्ष उल्लास दिन में ई सनातन प्रेमी के प्रमुख दिन में पहुंचल छी। आइ साँझ में जानकी मंदिर में संध्या आरती हेतै, जानकी आरती हेतै, ताहिमे जरूर सब गोटा सहभागी हैब। और आजुक दिन के शुभ अवसर पर बहुत बहुत किशोरी जी के, सीता जी हमर दीदी के तरफ से शुभकामना अछि, आशीर्वाद अछि। जय किशोरी जी। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।